दिक्कत हुए कोनो ना तो बता दी। अब बताओ तो कहै छलै पैर दुखाए पैर दुखाए, आब केहन बुझाइए? बाप रे बाप, बहुत आराम बुझाइए। वएह ना। अहाँ सबके घर वाला रहते दिक्कत रहते, हमरा भऽ नहीं सके। यही कुछो के दिक्कत नहीं देब, खाली एक बार फरमाइश करियो, बुझलिए? लाओ हाथ, लाओ हाथ लाओ। बाप रे बाप, इना हम मालिश करै छी जेनाकि बुझाइए कि जे फूल जकाँ एकदम से पूरा देह हल्लुक लगै। राति में की करब, तेल पका के, बुझलिए, में लहसुन आर करका के आ पूरा लगड़ देब, पूरा थकान दूर भऽ जायत। बस बस बस, भऽ गेल, भऽ गेल। आँय, भऽ गेलै? भऽ गेलै, हाँ। कहली कनि माथा में ढील हेर। आब देख। हाँ हाँ, ढील हेर दही, चानी में तेल मल दही, गर्दन पर के धिया पुता छी, मौगी नहीं छौ तोरा, जोरे मौगिया है जो। यही त की भऽ गेलै घर वाली के सेवा जानने करनाइ। रहतियो जो हमरा कोख से एहन होबे तो त तोरा नून चटा के सोरिये घर में मार देने रही। के तो तू सही बात, सही बात। अगर यहे हाथ पैर आ माथ कपार अगर मैं के करते तो बाप रे बाप। कोई जरूरी खान नहीं पीन छै। का सब मौगी एक बात के बता अखन मैं। के बीमारी छी, मैं के अखनो चलुए पुरजा छी, मैं मैं के नहीं छी लकवा धैने, बाऊ के लकवा धैने छी। गई लकवा तो एक तोरा बात बता। यहाँ धैने छौ मौगी। पेट में कछबी क दै छियो, ये सुन ना। मोसमात भ के हम कर्जा भी हम ला के घर में दै छियो त पांचो औरी सुटुर सुटुर मुंह में जाइ छौ रे दो गला। ये तो आँय? कोन खराब बात आ हम कऽ साय देलियै? दुनू खाइ छै आ घिनैने रहै छै रे। तोरा से छोट छोट के देखै छियै, देश दुनिया घूमै छै, 2 रुपैया उपार्जन कऽ के लबै छै, तोरा कर्जा खा खा रे। तोरा कहे के मतलब की? तोरा कहे के मतलब तो कि घर हमर बारी से के जेतो सेवा करे बाहर? खराब। ना, तोरा बाप के कर्जा खेने छियै। हमर से जेतो तोरा बाप के बाहर? कर्जा खेने छियै, दुनू प्राणी के हम जा। कर्जा काट काट के आनबो। गाड़ी नहीं दी, बुझली कि नहीं? गाड़ी नहीं दो कहाँ सब्जी से दही? गार्जियन अरे से तू सारा देबे दुआ का केहन करबी? मौगिया हा हो गेलै। के मौगिया तोरा नहीं गोर जान छियो, तोरा नहीं जान। हमरा नहीं जतबाबे के है, हमरा नहीं जतबाबे के है। बह भेलौ ना, कमा के खुआबही। कमेबे हम नहीं किछ करबो। जे कमेबे करबो ओकरा खातिर तो हम तो जानो की चाहै हाजिर छै? बूढ़ो बूढ़ तक हम दुनिया से कर्जा उठा के तोरा सबके ढीर में आग लगबैत रहियो, कछबी करियो, पंधुतुर टेंशन करियो, नहीं ले। आ हम मर जाब त हमरा लो मरलो पर गाय पड़त। आय, नहीं जो जो तो नहीं तो हम जानी। आइ के छौ त ए फेर कहै छियौ हाथ नहीं लगैयन त डाना चढ़ा देबौ। आई। देना चाह देबी, फेर देना। कहि दै छियौ। तो तू जब ई जे सोचैत हेबे जे पैर मलै छौ साल- जब साय, रखबे नहीं करबी तो तू घर में पेट में कछबी कऽ दै छियौ कर्जा ला ला के, साय के कमाइ ला नहीं कहबै। कहाँ से लाही, लेकिन तू करही। खइहे त ककरो कहिए नहीं। अच्छा। बड बजले, खइहे त बड ककरो बजले। तोरा कहै छियौ, तोरा कहै छियौ, आइ से सब बंद रहतौ। आ देखै छियौ ए। पैर जतला से कते ढीर में आग लगै छौ। लगबे करे, खेबे तोरा करे। जे खेबे कहना करबे। छौ से कर। बनबे देखै करबे। छियौ। देखै लेकिन छियौ। तोरा पेट में छै तो तोरा पेट में केना आगि मिझाइ तोहे छै? कमा के भैया, दै एकर छै। बोली के तोहे नहि रखू, कमा के बुझलियै? तोहे कमा के दै छै। कर तऽ न खो कर, ने पहिले। कर्जा ए। कर के हम दै छियौ आइ, तऽ गिरथान बनल ई छै, चीज तों पर हमरा और कमा अहाँ के दे। पूरी बनाबू, हलवा बनाबू आ खाइके सब। ए। जे तहूँ खइहा। हाँ, हमरा न चाही, हमरा न नहीं चाही, चाही, नहीं चाही, रे अपन तो बाबू। पहिले जगह थरिया। नहीं चाही, ए जी। नहीं चाही। अरे छोड़ू ना, ई ओहिना बाप रे चनचनाइत बाप। रहै छै, भरभराइत रहै छै। बताबऽ। कहली कि जम जल्दी से नाश्ता तैयार करू ने, भूख लागल छै। हाँ जाओ, बनि जेतै। नाश्ता हम तैयार खुद कर बनेबै। दो। ये तऽ की नाश्ता भऽ गेलै? तैयार कर के मुंह में मौगी के खुआ। बताओ, बताओ। कमाए खोटाई से कोनो राजा भेलैया, घर परिवार चलैया। ये आज के बात अहिना है, पेट हम में खिएबे कचरी करै छियै मुँह कर। के। अरे मुँह के तऽ से खिएबे। से हमर तऽ हमरा नहि खिएतै, हमरा नहि देखभाल करतै, सही हमरा बात। नहि सेवा ए, ई करतै। तऽ लोक के नौआ से नहि कमाइबो करतै। करै छै, खाली खाली की कहै छै तेले नहि मोलै छै, कमाइयो के खोइछा में दै छै। ये कोई बात नहीं, जखन हमरा सब पर पड़तै ना हाँ। तऽ सोचि लेबै हाँ, तऽ सासू माँ। अखने से अहाँ पड़ि अपना गेलौ, लए सोचू। अखने से नहीं पड़ि पड़ले, गेलौ। नहीं पड़ले, तू बड समझबै बजले, तू धनी बड की भऽ बजले। गेलै। जे मन होतै से करबै, बहू के खातिर हाँ कुछो तऽ जे मन छौ से कर, हमहूँ अपन दुनिया देखै देखै छी। सुनू ना, हमरा कहियो माथा भेल टनकऽ लागल। तब तक अहाँ नाश्ता तैयार करू, हम बना आराम दै करै छियै, बना छियै, एकदम मूड खराबी हमर छी। बुढ़िया कऽ ओहिना देलक। करैत रहतै। घरे पर बेइज्जत कऽ बाप रे, लेट भऽ गेलै कखन। ए, लेट भऽ गेलै। घर पर। हेलो। हाँ, की भेलन? वएह तऽ की भेलै? हेलो हाय कैला करऽ हेलो लगै हाय छलखिन करै छी हँ? अहाँके देखै छी तऽ मुँह घुमा के जाइ छी तऽ हेलो हाय नहि करियै? किया मुँह घुमा के किया जेबै? हिनका डर होइ छै हमरा कि जे मुँह घुमा डर के नहि जेबै। है? मुँह छुपा के हम किया जेबै? सो मौसरी चोर जे छियै हम। मौसरी जे 20 किलो जे लेलियै पिछले साल। अच्छा। मौसरी के सीजन देबै कि नहि देबै? तऽ मौसरी हेतै तखन ने आँय? देबन। की कहने रहियन जे हिनका तुरते लऽ कऽ दऽ देबन? की नहि कहने रहियन जे मौसरी के सीजन हेतै तखन लऽ कऽ देबन? से ने हँ कहने तऽ रहियन? चक्रवृद्धि तऽ लागत से मौसरी बुझि लियौ, किया तऽ हमरा चक्रवृद्धि 6 किया महीना के रहै लागतै? टाइम लेने, साल भऽ गेल। एगो चीज कहत, हमर जे नेने रहथिन तऽ दे देने दे। रहथिन। कंठ पर चक्रवृद्धि चढ़ि के लगा दुइये कऽ। दिन में लऽ लेलियै। आँय, चुप, दुए दिन हमरा में लऽ साल लेलियै। लगा देलियै। हिनकर दिन दुए दिन भऽ दिन जाइ हन आ हमर ए, साल 2 साल भऽ बड़ जाइ हम छै। अथी नहि, कहै है एहन ने बड़ कि चतुर चतुर। छथि। की करबै बोलू, कहिया देबै? अभी नहि देबन, तैयारी हेतै तखन देबन। अभी कतौ ओहिसँ नहि जरूरत हमरा, तैयारी करू आ नहि करू, हमरा मौसरी चाही। एना थोड़ी होइ छै, एना थोड़ी होइ छै। अरे बाबू, झूठ होइ छै। पिछले साल कहले हमरा जे तैयारी होतै दऽ देब। हमरा नहि भेलै पिछला साल मौसरी तऽ नहि भेलै तऽ हमरा कहै लए अतियै ने घर पर। कहै लए मौसरी कथी नहि भेल हमरा अतियै? तऽ एहि खेप जे है से अहाँके कहै नहि लए देब, की अतियै? अगिला बेर हमरा देब जोड़ि भेबे के। नहि केलै तऽ हम ताहि दुआरे नहि देलियै। किया नहि कहलियै हमरा? तैयार होय। कहै छै मशीन एतै मशीन से तैयार करबै हाँ। तखन हिनका लऽ आ कऽ खेती देबनि करे ला 2000 रुपैयो लेने रहियै भूल गेलियै अच्छा हाँ, मतलब बड खेती भूलै करे ला छियै। 2000 भूलै छियै आ कथी मौसरियो एहिमे लेलियै भूलै के जे की बाउ भेलै? करबै अथी सबके देबै 2000 ट्रैक्टर वाला रुपैयो लेलियै रुपैआ तुपैया नहि लेने छियनि मौसरी लेने छियनि देबनि लऽ कऽ बेईमान बुझलखिन कहीं अभिये झूठ बजाई हाँ, तुरते। कथी झूठ झूठ तऽ ई बाजै हम झूठ बजै छियै? हाँ हैं? नहि जैसे कहलियै हमरा। जोर से रे बाजल करो जोर से नहि बाजियै? डरा जेतै हिनका डरा डरे। जेतै। बुझलखिन ना गोलू बंदूक कहले से उड़ा ट्रैक्टर वाला आयल है जोते ला मत बाउ कर लायल है ट्रैक्टर गहूम वाला में आयल मौसरी छै, ट्रैक्टर उपाय बल वाला। कंठ पर चढ़ा दिया अच्छा, 2000 रुपैया नहीं लेने छियनि हैं? पैसा बिरार ला झूठ मौसरी नहि ला बाजल मौसरी करो। दिया हम खाली झूठ बाजै झूठ बाजै छथिन, बेईमान कहीं के बेईमान तऽ ई छथि तुरते ही तऽ बेईमानी झूठे करा से लोकके करिए। इंजाम लगाबै छथिन कोई नहि देता एक बार। देतै किया नहि गाँव हमरा में? तऽ भरि गाँव में लोक देतै देतै कहतै किया नहि अंगूरी हमरा? भाभी जे छै आँय? से अथी है, अंगूरी बेईमान भाभी है, पर ई बोरा ठकै जे है। छै से सबके झूठ फूस के नाम लगेने जाइ है झूठ से बड़ फूस के नीक। नाम ला बड़ हम आँय? 2000 रुपैया लाते झूठ बाजै छी ला 2000 होबे नहि रुपैया झूठ नहि बाजै छियै कहिया पाइ लेलहुँ ट्रैक्टर कहिया खेत में लेलहुँ? ट्रैक्टर कहिया खेत में लेलहुँ? रहे आ आ एना नहि जोतैत बाजब रहे तऽ मौसरियो नहि देब लऽ हाँ हाँ मौसरियो नहि देबै आ पाइ तऽ पचाइए एना लिअ बाजब पाइ तऽ तऽ नहि पचाइए देब लिअ लऽ 2000 कऽ, रुपैया रुपैया नहि जकरा हैं? कहै के या गाँव में अहाँ सबके जाके कहियोगा हमरा एहि सौंसे माने गाँव में मतलब कहि नहि देबै छै। जे बेईमान बुझलियै? है बेईमान हैं? तऽ अहाँके झूठ लोक बजै है कहैया जे कहबे दस साल करब के रुपैआ लऽ के लऽ कऽ आ घूस के ई करा देबो ऊ करा देबो धोती कुर्ता पेन्ह कऽ नेतागिरी करे लए जाइ छी अहीं पर बुझलियै ने? अहीं पर अपना अहीं पर धोती अपना कुर्ता पर। पहिर के लाज नहि होइया अहाँके नहि लाज शराब होइया? आदमी के अहाँके हमरा किया लाज हैत? उल्टे लाज चोरी पर उल्टा सुतल छी। सीना जोरी प्लास्टिक के पटिया पर सुतल छी सीना जोरी उल्टे करे। पाइयो लऽ ले, है? नहि है, देब। भाषण नहि करू, बुझलियै? हमरा की अहाँ करबै, के हमरा देबै? भाषण के मतलब नहि असर करू। नीचा कऽ ना, कऽ बाजल करू नीचा बुझलियै? कऽ बाजल के? हाँ उंगली नीचा कऽ कऽ बाजल करू उल्टे बुझलियै चोरी ने? आ उल्टे सीना एतेक जोरी। लेलियै से देबे नहि केलियै हिनकर पाइ लऽ कऽ दऽ दै छियै ना हिनकर हमरा जे है अथी ने लऽ कऽ, सीधा से मौसरी लऽ घिने कऽ। निकले टेढ़ कऽ के निकाले आवे है बुझि गेलियै आ पाँच गोरा जे दूरा पहुँच जाब ने अच्छा तऽ सब फुरफुरी पार हो जायत हमरो आबि रहल छी अंगुरी काल्हि के खुन छपटा आबै काल्हि खुन छै। आबि रहल छी तऽ छपटा बुझि गेलियै? आबै छै अंगुरी से तऽ के। देख से देख लेबै ने बुझलियै अहाँ देख लेबै काल्हि खुन हाँ। पाँच गोरा के लऽ के पहुँच अच्छा जेबै हमरा घरे नहि जाओ अपना घरे जाओ बुझलियै सब- से तऽ हम हाँ, अपना जल्दी घरे अहाँ जाउ घर पर ने, बेइज्जत हमरा घरे करब जायल करब दू गोरा तऽ के हम जनबै लए काटि देब बढ़िआँ जाउ सँ, ने से कह दै से छी। वाला अभी सबके तक नहि कर्जा हम धारने छियै सब आलू भैया हो। गाँवे में हाँ की कतऽ जाइ छै अभी हो अरे घूमे ला जाइ छी की भेलो हे बेशरम कहि के भरि दिन खाली घुमबे करबा आ पगला बहू तगला के गेलै सेवा भाई। करैत रहबा हैं अच्छा तऽ तोरो पता हो तऽ केकरा पूरा गांव में पता है तऽ की भऽ गेलै अरे मौगिया बहू के सेवा कहीं केनाइ के। गलत बात है हैं हँ, तऽ गलत बात नहीं तऽ सही बात है अब बता भाग बता भाग हो गेलै कहियो तबियत खराब होए तऽ कनि कह देलकै तऽ हो गेलै आ भरि दिन ए, भरि राति हैं कभियो हम जान दै छियै कभियो उ जान दै है तऽ ई हाँ। कोन बड़का बात भऽ गेलै तऽ तोरा जे कहै- तोरा जैसन बेशरम ना पूरा दुनिया में नहीं होते तब ए, छोरा मुँह से मार के बात बेशरम के कथी? की बात है मेरे बेशरम के की बात है रे जते काम करबीही ना तो अपने देह में फुर्ती रहतो आ घर में हाँ मानो तऽ दाम। काम कर ना काम जे देलियो छल राजमिस्त्री में तऽ ओहिमे कऽ लेता तोरा राजमिस्त्री वाला लगे छियो हम ओ तोरा अते तऽ पढ़ लिख के हम राजे मिस्त्री में काम करू रे आय हाँ तऽ पढ़ लिख के बहू के सेवा कर आश्चर्य बहू के सेवा करना कोन एहिमे एहिमे पढ़ल लिखल के कोन बात है एहिमे पढ़ल लिखल के कोन काम बात देलियो है तऽ काम कला नहि केलू तऽ कहबे करबो महगियाबा हैं हम अभी ई काम नहीं करबो हाँ काम भेटतै कोनो बढ़िया वाला तऽ वएह हम मिलबो करबै। नहि करतो मिलबो नहि करतो तोरा जैसन आदमी के रे महगियाबा काम तऽ लाइन लागल है बुझी कि हम नहीं करै तोरा छियै जैसन आदमी डूब के मर जाए के चाही एक तऽ मुसलमान एहिमे माय डूबे है वाला कोन बात? कर्जा ला ला के दै है दुनू प्राणी खाय छै आँय? लेलको हम तोरा से कर्जा लेलको तोरा बाप हमरा से नहीं लेलकै तऽ फेर? गाँव में लेलको ना कर्जा ला ला के दै कहीं है से खाइ छी ना रे कनको माया नहीं आवे है माय पर बताबा बताब रे माया के एहिमे कोन बात रे? बूढ़ सूढ़ जब बेचारी है। कमेबै ना रे हाँ। तो कोठो पीट लेबै आ देखे माय के तेहन रखबै ना कि ए, लोक नाम सपने लेतै। रहतो माय चल जतो ऊपर तब कमाइया ए, हमर माय ऊपर चलि जा अभिये जाय वाली लगे हो तऽ कथी लगे बेचारी बूढ़ सूढ़ हो गेलै आब कथी तबियतो खराब रहे आ इलाजो नहीं करै छु के कहलको इलाज आ बा- नहीं बहू करे? के के खाली कहो सेवा। इलाज नहीं करल के मंग मेहरा कहीं के बहू देख मौगी जब होतो ना बियाह जब होतो ना तब तू बुझबही हाँ कि तो मौगी तोरा मेरा की जैसा होई। नहीं तोरा जैसा नहीं बहू के ए, जाते जाते कुमार में सब ओनाहिते कहे कि हम नहीं करबे हम नहीं करबे जब बियाह होई ना तो जोरू के गुलाम भइए जाए बुझली तो तोरे जैसन आदमी रहते ना तो जोरू के गुलाम होते ए देख ए, अब जगह यो शरम लगे ना तो जा कमा कमा खटावा कमेबे खटेबे करा तोरा जा जा तोरा से मुँहे नहीं गाँव के लगे कपड़ो बोरल छल खिचू के सब चीजके संस्कारहीन जे करै छै से अङ्गनोमे नहि छै शनिचरी के छी के छी हम छी ओ, दीदी हँ बैठू ने बैठू ठीक छी अरे हम ने ठीक रहब तऽ के ठीक रहतै ये आँय? सही हमरा बात एहन कहै कथी छियै। भेल भगवान के कहै छियै हमरा सन के परिवार से तऽ सबके दियौ आँय भाग एहन सबके होइ तऽ हमरा कथी हैत केहन खाइ छी पियै छी चौरे से रहै छी मस्ती से रहै तऽ छी तऽ कनिया ये ई सुनलहुँ हन जे कहाँ दिन कालुए बौआ सब छै अहाँके पैर जोतै छथि, की कहै छै, नहा दै छथि, खाय लए दै छथि, अहाँके सेवा पानी करै छथि। अहाँ कहाँसँ करबै तऽ अहीँके करै छथि। ओहो हो हो हो। तऽ दीदी इहे बात पूछे लए हमरा लग एलियै? पूछै लए एहि दुआरे एलहुँ हन कनिया जे पढ़ि लिख कऽ जे कहै छै पढ़ल सुगा भोर भऽ जेबह, ओ तऽ से भऽ गेलखिन। से पहिले कहू, ओ तऽ जे एगो नहि कहै छै जे मोगियाहा रहै छै, ओ तऽ मोगियाह टाइप पर भऽ गेलखिन। खबरदार, खबरदार जे हमरा से के मोगियाहा अहाँ कहली। खबरदार? आँय? किया कथी खबरदार? छै? कथी छी हमर से? कथी कथी छियै? गरबटना छियै? जकरा मन होता से के बैठ हाँ, ओ तऽ पीढ़ी अहाँ बना देलियै। तऽ पीढ़ी दियौ आ ओहि पर बैस सही नहि, नहि, बैसब नहि, नहि, अहाँ। सही कहल गेलै हन। हाँ। ई जे गांव घर के जे लोक होइ छै अक्सर, हाँ। ना ककरो दुख देखल जाइ छै ओकरा से, ना ककरो सुख देखल जाइ छै। अच्छा। सेहा गाँव में अगर लड़ाई करू, हाँ। तऽ एहि अंगना ओहि अंगना चुगली लुबड़ी फुसकाही कने फिरत, आ श्याम में प्रेम देखो तऽ होले फटैत रहै छै। एगो बात कहू, अरे से हमर छियै, चाहे हम से के सेवा करियै चाहे से हमरा सेवा करे, ओहिसँ अहाँ सबके की प्रॉब्लम? सुनो, आँय? से के बहुओ के लोग करै छै सेवा। पति पत्नी होइ छै कथी लए? दुनू मिल कऽ हर चीज करै छै, बुझलियै ने? लेकिन ई नहि छै जे सब दिन की कहै छै प्यार जततै, मुँह के खियौतै सब दिन नहि, बुझलियै ने? ओकर टाइम होइ छै। हँ, तबियत खराब भऽ गेलै, दुनिया जहान भेलै, आपत्ति छै, तऽ ओहिमे करै लए जरूर रहै छै लोक। जीवन साथी कथी लए लोक रखै छै? आ आखिर हमरा अहाँ से भरि नहि, गाम के अथी नहि, कऽ नहि, कऽ नहि, जे प्यार जाँततै बैस कऽ सुनू घर ने। वाला, आँय? आ हमरा से के जे मोन हेतै जे हमरा कपारे पर बैठा के रखतै, तऽ दुनिया के ओहिसँ कथी मतलब छै, से अहाँ हमरा कहू। तऽ सबसँ नीक आँय? सुनू ने, कहियो ने अहाँ हुनका माथा पर बैस जाउ आ भरि गाँव घुमू। है घुमम ने त की? बुझलियै ने? घुमम ने त की? आँय? कोनो ने पुतरा भरि ने गाँव पुतरी के घुमाउ। घर घर में जाइ छी घुमै ले। अच्छा। कोनो मामा पोता पोती के जाइ छी अहाँ फेर घुमाबै गारि ले? नहि पड़ल किया नहि कहियो, गारि देबै? गारि हमरा किया पड़ल नहि छै गारि अहाँ से, देबै? बुझलियै ने? किया नहि गारि अहाँ देबै? अपना अहाँ कोनो अपना हमर बतिया बलकाइन मामा छी? पोता भऽ अहाँ जायब, कोनो हमर बुझलियै ने? बलकाइन अथी आँय? सास में छी कथी जे गारि अहाँ देबै? के छी? आँय? अहाँ के छी? अहाँ सास? किया दऽ अहाँ देबै? गाँव घर अरे में जतै छै हमर अहाँ से। लोक अहाँके नहि खाय लए कहत, कऽ दै छै से हमर बुझि से। लिअ, बुझलियै? मुँह खींच कऽ दै छै हमर से, फटैया ए, अहाँके। नुआ खींचै छै, आँय? मोगिया हमर चुतरा ओ, घरवला एहन तोरे छै। से मोगिया मर्द छौ, छै, तोरे से मर्द मोगी चुटिया मोछ छै, रखने हाँ, छै, मोछ रखै छै तऽ बहुत बुझलियै? मारि खाइ छै। के मोछ बहुत रखै छै, बहुत मारि खाइ छै, से के मारै छै, बेलन लऽ लऽ भगवान बुझै छियै, देवता ये हाँ, बुझै छियै के बेलन लऽ कऽ हुरै छै से के। कका छी से पहिले हाँ, हाँ, तोरे देखतै। के आ घर से के कुल कुल के मारै खींचे, आब छी, साड़ी हाँ। खींचे, आब अथी ए, करब, आँ? ये वो तऽ एना ने, थोड़ी होइ छै, ये वो तऽ नहि निर्लज्ज देखै कहाँ छी, के रहतै? बेसर में जे पैतता ही बेसर तऽ ने, में तऽ तू ये छै, हाथ में हाथ जोड़ के तू दुनू छै। सेमे घुमबऽ। तऽ जो ने के ये रोकने छै, घुमबऽ, बच्चा देख से परस्पर गेलै हमर जाय रे मार, पतरलवा, देख हम परस्पर लंगटे जाय रे नचबै, मार, हाँ, हाँ, तऽ के लंगटे नचबै, नचिहे, नचबै। बुझलिही ने? ये नचबै, हम निर्लज्ज अपन कहाँ के बेसर में रहतै? पहिने पैतता ही सब पहिने गे। निर्लज्ज चलि ये गेलै तोहे गाना छै गाबै बेसर लए, में, तोरा तोहे छै संगे पैतता ही, निर्लज्ज चुगला ही गामे पहिने गे। बैसल रहलै, चुगली लबरी बुझलिही ने? पहिने चुगली तऽ खुशिया तू ही छै, बाई, लबरी तऽ जाइ ये छै। चुगली छै घर घरे, चुतरा छै, अंगने अंगने बौला फिर के झगड़ा लगे मोछ वाला छै, तोरा की आ ओ बुझाइ साइकिल छौ? पर मुइत दै छै तू एके अपना के मुतले, अपना के हगले, मुतनी हगनी मुइत कहाँ दै के? छै एके बेर सैके मोछ पर। कहै ने छै धो छी हमरा एले देख अथी करले समझाबै ले दे जरै। सुनू ने। हाँ। गेल छलियै अहाँ ओतऽ, लेकिन अहाँ भेंट नहि भेलियै। अरे अभी जौन बन रहे खेत पथार में तऽ। ओ तऽ सबके लागले छै घर बन। एकटा बात कहू, ककरो बियाह दान कराबी तऽ नीक से कराबी। हँ, अहाँ तऽ हमरा बेटाके गलामे चक्कू लगाइए देलियै, आ बेटाके तऽ हमरा मत मार देने छै कि की कहने छै से तऽ जनथिन दाता दिनकर, लेकिन हमरा पर जे बीतै से हम ने बुझबै। देखियौ, हँ, पीठ ककरी नहि है, केकरो चीर के देखबै तब जाके बुझबै, बुझि गेलियै? एकटा बात इंसान कहू। है। एहि गाँवमे कोनो एहन औरत होतै जे अपना मर्दबा से पैर जतबबैत होतै, साया ब्लाउज खिचबबैत होतै, भनसा भात करबबैत होतै, बाहर भीतर कमाए ला नहि कहैत होतै ओकरा? कोनो एहन औरत? ई बात सही है आँय? अहाँ कहना, बुझलियै? से तऽ कोइ एहन औरत नहि है जे ओना कऽ के रखतै, की जे बुझलियै? अहाँ जनैत रहियै फेर कि कहाँ एहन जनैत रहियै? एहन लड़की छी, तऽ अहाँके हमरा बेटाके गलामे चाकू नहि लगाबेके चाही। हम जानती तऽ अहाँके बुझलियै? बेटाके हम करबैती बियाह शादी लोक शादी? करबै छै तऽ ई सोच के नहि कराई कि हम भाड़ा टारै छी, ई सोच के कराबी कि नीक लड़की ककरो दिए कि ककरो नीक लड़का दिए जे सुख चैन से ओकर जिंदगी कटे। लड़की खराब है देखे सुने में, पढ़ल लिखल लड़की है, लेकिन ओकरा दिमाग में की है मेनिया में जे पति से पैर जतवावे है, उ तो बड़ा हम अहाँ सुनली। मूर्खे से हमरा बेटा के बियाह करा देने रहती से नीक, से तऽ लेकिन ई पढ़ल पढ़ल लिखल लिखल हमरा नहीं चाहिए। आब तऽ की करब, आब तऽ भऽ गेलै, आब तऽ ओ अथी नहि है जे ओकरा छोड़ि भऽ देबै। नहीं गेलै, जाके समझैयो बुझैयो ने तऽ ओकरा बाप भाई के बजा के, आ तकरा बाद की करबै, यहाँ बैठकार लगबै। लेकिन बेटो अहाँके कहाँ होशगर है जे कम रे से कम बाहरो बेटा चलि ओहन जेतै नहीं ने। छलै, या बेटा के मन बनायल गेलैया। कहियो ना बाहर जाए ला कमाई खटाए ला। हम किया तऽ घरे कहै पर छी, रहतै? हमर तऽ मुँह दुखा गेल कहैत कहैत, ओ मौगी नहि जाय दै छै। मौगी कहीं नहीं जाए, चुपचाप झोरा झगलो चलि जाओ बाहर आ देखियो अपने शांत भऽ बुझली जेतै। जे सरदुआ के बुझलियै? मती घुमा देने छी की ओकरा करने तऽ छी? बनेने छी अहाँ ओकरो मौगी अहाँ हो तऽ हैं, हम किया मौगी अहाँ किया बना ने दी? बनेबै अहाँ? मैं कहीं बाल बच्चा के मौगी अहाँ एहि बना दुआरे दी। बनबै छी। अहाँ अपना गलती पर पर्दा नहीं डालू। फेर देखू हम जे कहै छी अहाँ गलत आदमी से अहाँ हमरा कर्जा लड़की उठा से हमरा उठा के बेटा के बियाह खिबै करा छियै देली। ओकरा पॉकेट मेंटेन करै ऊ छियै। तऽ बंद कऽ देलियै, हैं? ऊ तऽ बंद कऽ देलियै। जते दिन चललै हमरा से चललै, आ जहिया से मौगी लोल बजाबै लागल तहिया से हम छोड़ देलियै। ओकरा सब- हम किया कर्जा लेबै? सब कुछ बंद कऽ दियौ ओकरा। हमरा कोनो आ से देखियौ कमा कि के दुइये दिअ मिनटमे वाला सुधरि चीज। जाइ है। हमरा से कमा के दिए वाला चीज हम कर्जा भर गाँव के हम सधबै हैं, जे मरला के बादो लोग हम थू थू करत। लोक सब तऽ कहै छलै बाप रे कलुआ के एते मन बढ़े ने ओकरा माइये जे कर्जो उठा उठा के जे छै ओकरा मेंटेन करे। हाँ, सब अहिना भरि कहै छी दिन जे में बीस अपना बीस बाल गो बच्चा के मन खाइ है, बढ़ेने रहै। गुटका फुटका गरम गरम खाइते मन रहै। बढ़ेने रहै छी तऽ हम कमाए जाय ला नहि कहै छी। चौक चौराहा पर जाय हरदम ताश तोरे बुझलियै? खेले है आ बाकी आयल तब आ जे कन्या लग भेलै पैर से देतै भेलै, भेलै से भेलै। हम अहाँके कहै छी, अहाँ अगुआ छी ताहि दुआरे कहै छी, हमर बेटा भेंट होए आ चाहे अहाँ बियाह करै ले छी, ओहि लड़की के जाके समझैयौ। ओकरा की करियै जे बोलू? अहाँ समझैयौ बुझैयौ, बियाह कर अगुआ छियै ने। केना समझैयै? बेटा के तऽ अहाँ नहि समझा सकै छियै ओकरा। हम की अहाँ समझैयै? दुनू के समझैयौ, हम हार मान ले छी। की हार मानि गेल? जब माय बाप के हार मानि ले तऽ हमरा की अहाँ हमर बात अगुआ मानतै? छियै। हमर बात मानतै? अहाँ अगुआ छी, अहाँ जाके समझैयौ ने तऽ अहींके फंसायब हम। ठीक है, जाओ मिले तऽ हम समझाबै। अरे बाप, गाँव घर में एहन अन्याय नहि देखलियै। निको लोक के लोक कहै छै यौ बौआ यौ। हँ कथी ला बोलते जाइ छियै? देखियौ बोलैत जाइ छियै बौआ, एहि दुआरे बाजै छियै जे ई ललिया नहि अछि। हाँ ललिया काकी। हँ, ओकर जे पुतोहु छै शनिचरी। हाँ कलुआ भैया के हँ कनिया। कलुआ के कनिया, ओ की करै छै यौ, ओकरासँ सुतल रहै छै, देह हाथ जँतेलक, साड़ी खिचेलक, की कहै छै, कपड़ा कहै छै धो धो धा कऽ खेनाइ पिनाइ बना दै छै। मतलब जेना ओ रहै घरवाली आ ओ रहै घरवाला, तेना ओ काम करै मोगियावा है। जे कहै छियै। मोगियावा जे कहै अरे छै ई तऽ से गाँव में पहिले कहू तऽ धीरे धीरे बहुते के मालूम हो गेलै। वएह ने गाम घर में बहुते के तऽ मालूम भेलै, आ एहिसँ संस्कारहीन हेतै सुनै ने छियै यौ, पैरो आँय? जाते है, नहाइयो दै है। सबटा करै एहन छै। मोगियावा हम नहि देखलियै। जेना ओ रहै औरत आ ओ रहै मर्द, तेना करै अरे छै। तऽ कलुआ बुझलियै? भैया मिललै छल हमरा रास्ता में। हँ कहलियै ओ हन। कहलियै तऽ हमरे से लड़े, कहै कि हमर बहू है, हम जातबै किया नहि जातबै, आ हम हमरो सेवा से करबै। एनाहिते ओकर घरवाली लड़लै। पढ़ल लिखल है बुझलियै? आ फिर भी बहू के काम करे है। वएह ने हमरा तऽ बुझाइया बियाह भेलै आ ओ की कऽ देलकै औरत के, नहि गेलियै हम यौ? कामो आँय? कामो धरा देलियै तऽ कहै कि हम पढ़ि लिख के हम लेबर वाला काम करबै। आ पढ़ि लिख कऽ लेबर वाला काम नहि करतै, काम लेकिन नहि- पढ़ि लिख कऽ घरवाली के हाँ। प्यार जाततै, नहा देतै, आँय? खाना बना देतै, चूल्ही अंगना करतै, वएह बहू के ना। जाततै हैं? आ माय कर्जा ला ला के देतै। ऐसा नीक साड़ी पहन कऽ आ घर में बैठो आ ओकरा कहो जे बाहर जो, सबसे नीक से हेतै। वह होतै या तऽ बुझलियै? जब जब मोगियाबा वाला काम आँय? नहि करतै तऽ छक्का बनि जाओ। आ देखियौ पैसा बौआ, आइ साड़ी उ केलकै पहिर के। हन, काल्हि भने दोसर करतै, देखा देखी। तेसर करतै, से कहू पहिले। देखा देखी आँय? से पूरा गांव बेकार हो जेतै। हेतै कि नहि हेतै? अहूँके घरवाली कहऽ जे ओकरा पैर जाते छै, हाथ जाते छै, नहबै है सुनबै है, होबे करतै। तऽ हमरो नहो सुनो, हमरो सबटा कर। काल्हि भने हम अपनो नाम कहै छी, हमहूँ कहबै अपना घरवाली। पूरा गाँव में एना में एहिसँ तऽ खराब बीमारी होतै। फैलै छै ने यौ। नीक चीज ककरो नहि शौक लागै छै, खराब चीज के सबके गाँव में शौक लागै छै। एना आँय? काम नहीं चले वाला है। वएह ना। 10 गो लोग के जाके कहियो, जाइ छियै हमहूँ अपन पप्पा चाचा सबके कहै लेल, आ तब एकरा पर अथी कलुआ भैया पर पंचायत बैठेबै। बैठेबे करतै पंचायत, बैसेतै नहि, एकर घरवाली लड़े है लोक सब। बहसल हो गेलै। आँय? हमरा लागे कि लड़ाकू खानदान के एकर पुतहु छेबे है। करे लड़ाकू खानदान के, ई कनिया कुमारे सब ऐ, ओहने आ छै बोरा बुझाइया। बोरा काका अगुआ आँय? के है ने, केना करा देलकै वहाँ लड़की से शादी? हैं? बोरे काका करबे ने छै हाँ शादी? बोरे काका करे है, अगुआ है। कहू बुझलियै ई? केहन लगलै? एकरा तऽ कुछ नहि फुरा है तऽ की से की करऽ ठीक है लगै छै, काकी, हम बुझलियै जाइ ने? छी कनि काम हाँ, है। जाउ, हमरो काज छै, लेकिन एहि ठीक है। चीज पर ध्यान हाँ, ध्यान दियौ, जाइ छी बुझलियै? कहै गाँव लए। समाज में खराब रीत रिवाज छै। आब यहाँ जे है रही के ओहे सेवा पानी होते बढ़िया से रही के, बुझली? या तो तू बगले सही रे, बात। कतऽ चलि देलही? ससुरा रहे छी। ससुराल? हाँ हाँ। आब एतऽ भऽ गेल मौगी के गोस्तर कैल तऽ आब ससुराल जाइ छै ई? मैं गुहा किंजन करबाओ रे ये जे- सब जगह प्रचार रे देली एतऽ हन। तऽ कमैलही खटैलही ने, मौगी के सब दिन कहै छी नुआ साड़ी आ कपड़ा लत्ता कैलही, आ ओतऽ जाके जे करबै तऽ जेहो नाक टीक कटल बचल छौ सेहो कटि जाउ। नहीं कर कोई बात नहीं, कोई नहीं। कोई बात नहीं। हमरा दुनू प्राणी के अगर नाके टिक कटि जेतै तऽ उहे मंजूर छै। चल अरे, हियाँ तू सब घरे घरे खुद जाके कहलियन कि हमर हम बेटा नहि मगिया कहलियौ है। आ, जे अंगना घर अबै छौ से कहै छौ। चले जे कोई हमरा अच्छा चले कहबे जे। कलियौ तऽ कोन नीक काज करैत रहले तो आ तोहर मौगी? तऽ कोई बात नहीं, केना हम सब समझलियै खराब छी एकरा? ने दुनू प्राणी, ठीक छै, तऽ अहाँ टांग पसारि कऽ बौआ खाउ रे आ सुतू। जाइ छै तऽ बड नीक, कोनो चीज के अध्याय होइ छै आ अंत होइ छै। ई समझिए ई घर में ताला तोरा दुनू प्राणी ला ठीक है, ठीक है, दौड़ ले अभी तू। ई नहीं सोचिए जे हमर अभी। श्याम मरि गेल छी तऽ हम असगर छियै। हाँ, हाँ, हाँ। जकरा मन होती तकरे लिख देबै। कोई बात नहीं है, लिख दी, कोई बोली बात पर नहीं। तऽ कहि देलियै, लेकिन एला एबा दौड़ ले चल। ए लिख देतै तऽ हम बुझा एला जेतै। नहीं रोकै छी, तू हमरा रोकबे ना जानली? आ हमहूँ ना चाहै छी। छी तू जे सोचैत हेबै कि एकटा बेटा छै तोरा हम रोक लेबै जे मरबै तऽ मुँह में आग लगेबही हाँ, हाँ, कोई जरूरी नहि छै हाँ। मरला पाछू डोम राजा सब टेढ़ी निकल जा चलू चलू सुनै छी निकल, कैला बात निकल, चल उ में नहि छियौ जे कहै छी जे सिथुआ आ घोंघा कऽ के खियौ।